कहै छै हमर माय जे कामे ने कोनो कए लै छै। स्कूले एलियै, मास्टर बनबै, एके बेर मुर्ख पैसा कमेबै आ मायके पैसासँ तोपि देबै। नहि होइ छै नौकरी। देखै छियै हम इंग्लिश कहते बजेलऽ कि मैथिली कहते बजेलऽ कि हिंदी कहते बजेलऽ कि इंग्लिश कहते बजेलऽ कि संस्कृत कहते बजेलऽ की नहि होइ छै बजल रामलालके। आब ऑफिस कोन छियै? अरे अरे नहीं आता, नहीं आता। प्रिंसिपल हेड मास्टर कतऽ रहै छौ? ओहिमे जो। गुड मॉर्निंग सर, नौकरी खोजे ले लिए, मास्टरी। हाँ, सब चीज पढ़ा लै छै। इंग्लिश पढ़ाबी कि मैथिली की हिंदी की उर्दू की फारसी की अंग्रेजी की मैथिली, कते पढ़ेबै सब पढ़ा दे। ओ टैलेंट साँझ से लए कऽ भोर तक पढ़ते रहै छै अपना घरमे। कथी कहै छै ओकरा, आनंद से गप करऽ पड़तै। आनंद सर के छी जे ओकरा से भेटू तऽ आनंद सर से भेटू। अहाँ किछो नहि छियै। आनंद सर से भेटू ने। Good morning sir. Good morning नहि, गुड आफ्टरनून कहल जाइ छै। कतऽ एलियै अहाँ? Good afternoon. हाँ। कोन नून? भात में तरकारी में दै से नून? भात महका तरकारी महका नून नहि। जेना भोर के गुड मॉर्निंग कहै छै ने, तऽ दोपहर के गुड आफ्टरनून कहै छै। आदर करना। हाँ। Good afternoon, good afternoon sir. एना ताली किया बीतै छै? कथी मिलल अहाँ? याद पड़ि गेलै, याद बिसरि गेल। आयल छियै कथी ले से कहू आबू। मास्टरी करै लए। ओना नहि जाउ, बच्चा आरू पढ़ै छै। एना आबू, बात करै छी अपना आरके बैठ कऽ। कल से पढ़ेबो, टेंशन नहीं लेना। सर, दुईटा कुर्सी लिअ। हमरा जे छै ना, हम पढ़ा देबो तोरा आरके, टैलेंट मैलेंट भए जेबी। एना सुनू, सुनू। ओए, के छी रे? बैठो। यहाँ छै ऑफिस? ई ऑफिस नहि छियै, बनिते छै ऑफिस। एहि कता छै प्रिंसिपल सर, एहि कता रहै छै। पहिने हमरा से बात करबै तब ने प्रिंसिपल सर के हम कहबै। एल छी अहाँ कथी ले से मुख्य उद्देश्य बताउ। यो हमर जे छै से सर, हमर माय कहै छै कोनो कामे नहि करै छै, कोनो कामे नहि करै छै। डायरेक्टे एलियै हम स्कूले में, डायरेक्टे कहै छै प्रिंसिपल बनबै हम। प्रिंसिपल बनबै अहाँ? हाँ। ए, प्रिंसिपल बनेलियै आयल छै स्कूल में? हाँ, मास्टर पढ़ेबै विद्यार्थी का। हाँ, तऽ से कहियो ने, टीचर बनेलियै आयल छियै, पढ़ेबै। Teacher, teacher. ठीके छै। ओना तऽ कपड़ा What do you mean by mean? And your and English and speaking Farsi and mother and sister. कथी बाजै छियै यौ? English. ई कोन इंग्लिश छियै? अरे नहीं पढ़ना क्या? हम तऽ पढ़ने छियै, लेकिन ई इंग्लिश नहि पढ़ने छियै हम। हाँ, तऽ ई द्वारा हम तेजगर छी तऽ मास्टरी करै लिए आयल छी। अहाँके 2 मिनट में भगा देब स्कूल से, तते टैलेंट छी। हमरे भगा देबै अहाँ स्कूल से? मतलब हम बढ़िया से पढ़वे लगबै, विद्यार्थी हमरा पार्टी में चलि एतै, अहाँ भूस। ए, अहाँके पार्टी में विद्यार्थी चलि आयत, हमरो को भूस भए जेबै। असगरे अहाँ पढ़ेबै? कते नीक जब चलू ने स्कूल, लए चलू ने एक बेर। स्कूल नहि लए चलू, पहिले जे जे पूछब ओकर जवाब दियौ। पहिले जब टीचर कोई आबै छै ने। अरे पूछू, पूछू। तऽ बैठू ने। ओ तेरी गा- कोनो ई भूस। कोन ड्रेस लगा के आयल छै? टीचर ई ड्रेस लगबै छै? आ तऽ टीचर छी हम अखनी। अहाँ तऽ तना लागै छै कतौ कि नाच गान में जा रहल छै। अल्लाह रुदल रहै ड्रेस लगा लेने छियै, तेना जा रहल छै। टीचर को लक्षण छै? टीचर तऽ कनि आबै छै एहन पर्सनैलिटी में। आ तऽ पर्सनैलिटी कोनो भेजा छै? जींस जैकेट, मिथिला के शान, धोती, पगड़ी, चश्मा, ओहिसँ बढ़िया। बढ़िया की होइ छै? यो अहाँ ससुरारि नहि ने जाइ छियै, धोती लगा लेलियै, कोट लगा लेलियै, चश्मा पगड़ी, अहाँ स्कूल आयल छियै जागीर लै लए। हँ तऽ कहू, पूछू ने। नाम की भेल? हमर नाम भेल, my name is Ramlal. English पूछै छियै हम मैथिलीमे तऽ अहाँ इंग्लिशमे जवाब दै छियै, स्मार्ट छियै अहाँ। हाँ कहू। की? बाप रे बाप, एक भोर पढ़ाइ पड़ै छै, साँझ तक पढ़िते रहै छै, मतलब किताब पढ़ैत रहै छै। ए, हम तऽ कहलियै भरिसक आ कते तक पढ़ने छियै? पढ़ना छै, एक बेर निर्मली में फेल भेलिए तऽ दरभंगा में नाम लिखा लेलिए। अहाँके पूर्णिया में हम जे एक बेर पास केलिए तऽ सिमराही में जाकऽ किछु हमरा एक विषय में फेल भए गेलिए, आ ओहि ठिना से जे पास करलिए तऽ पटना या मुजफ्फरपुर पढ़ि लेलिए। कहलिए से बेसी नहि पढ़ऽ पड़तै। पढ़लियै कहिया, पास कहिया करलियै? तऽ कतौ नहि मे सब दिअ। वही बीच में पास करलिए यौ। हमरा एक बेर विद्यार्थी धरान दिअ अहाँ। सर्टिफिकेट आनना छियै पास का? सर्टिफिकेट नहि आनने छै, पहिने पूछै लेलियै जे खाली छै कि नहि। खाली छै? के कहलक है खाली स्कूलमे छै खाली हमरा। नहि छै से? खाली छै तब ने एलियै अहाँ। ओहि सीट पर इएह सीट देबै हमरा? अरे तोर टांग नीचा कर। ओहि ने। ओना करि कऽ बैठे छै। डिसिप्लिन मे रहऽ पड़ै छै स्कूल मे। डिसिप्लिन मे नहि छियै हम। डिसिप्लिन के मतलब बुझै छियै? बुझै छी। ककरा कहै छै? डिश के तार जे रहै छै ओकरा टीवी में कर जोड़ दियौ, प्लिन भए जाइ छै, डिसिप्लिन। जे आदमी डिसिप्लिन के अर्थ नहि बुझै छै ओकरा की कही? डिश में का तार के कहै छै डिसिप्लिन? अरे हमरो घर में लगल छै, ओहिमे का तार जोड़ दै छियै। डिसिप्लिन में जे चलाबै छै डिश तऽ अंधुन फिल्म दिए लगै छै, कखनो संजय दत्त, कखनो अमिताभ बच्चन, कखनो सलमान खान, कखनो ऋतिक रोशन के फिल्म दिए लगै छै, महक फाइटे फाइट मारत। हे! सॉरी सर। अहाँ डिश मखनी देख रहल छियै फिल्म, ई तऽ मारियो देतै। को कते जोर से मारि देलकै। हर तर जोतै छलियै पहिले, गोल्डन फोड़ै छलियै। सॉरी सर, सॉरी। नहि कोनो बात, चलू। एकटा बात कहू तऽ, मानि कऽ चलू 5टा विद्यार्थी रहतै, ओ विद्यार्थीके ओ आ नहि होइ छै, ओकरा अहाँ केना कऽ पढ़ेबै? ओकरा ओ आ नहि ये, केना के पढ़ेबै? हम पढ़बै ओकरा, गाड़ी गाड़ी कहबै पढ़, आ नहि पढ़तै तऽ मुँह कान फुला देबै कह। एना करि कऽ पढ़ायल जाइ छै? तब तऽ ओकर गार्जियन अहाँके कान पकड़ि कऽ निकालि देत, हमरा स्कूलोसँ नाम कटा कऽ लए कऽ चलि जेतै। अहाँ बढ़ाबै लए आयल छी कि घटाबै लए आयल छी? तऽ केना के पढ़ेबै? केना कऽ पढ़ेतै? ओकरा नीकसँ कॉपी पर अ आ केना करि कऽ लिखै छै, ओकरा हाथ पकड़ि कऽ पेंसिलसँ एना करि कऽ लिखै छै, 4 सँ 5 बेर। चलू ने कैंपस, अथी हम विद्यार्थी आयल, चलू ने एक बेर हम देखा देब। एना बैठू, विद्यार्थियो भागि जेतै अहाँके देखत तऽ। लिअ, आब पूछै छी, what is your name? My name is से तऽ कहलू है यार, भूसकोल अपना जे कहै छी लोक के। पहिने हम नहि कहलू my name is Ramlal? ए, कहि देने रहियै। तऽ आ दू दू बेर के कहै के आदत नहि छै, हम कम टैलेंटेड लोग नहि छी। बहुत। बहुत। टैलेंट के स्पेलिंग करू तऽ। टॉयलेट तऽ आइ कार ल नो नो टेन नो। एकरा कहै छै टैलेंट के स्पेलिंग। भेलै ने टैलेंट। तऽ अहाँ पढ़ेबै की बच्चा के? अरे तऽ बच्चा लए ने पढ़ेबै, अहाँके पढ़ा देब। अहाँके मास्टर के बुढ़वा विद्यार्थी छी, जुलूम छै यार। विद्यार्थी लए लए चलू ने। एना करि कऽ अहाँके नौकरी दए दियौ? अहाँ की पढ़ेबै? अहाँके ज्ञान तखन मारि करऽ पड़तै यौ। अरे तोरी एको दिन छै बक, नहि खाली तऽ कहियो नहि छै खाली। एना करि कऽ अहाँ देबै विद्यार्थी के ज्ञान? आ ई जे बान्हि कऽ लटकेने छियै, एकरा कथी लए बान्हि कऽ लटकेने छियै? एकरा बान्हि कऽ नहि लटकेने छियै, ओना नहि कहियौ। एकरा चिन्है छियै अहाँ? हम गेलियै कोन बुढ़वा छै। ई यीशु मसीह भगवान छियै, क्रिश्चियन धर्म के सबसे बड़का प्रभु। प्रणाम कर लिअ, चलू। अरे प्रणाम, प्रणाम, प्रणाम। चलू। बाप रे बाप, यो संडो बाप छै यो। आ ओकरा हाथ में हमरा लागू। गीतो है जे गावल सर यो। गीत है गावल? हाँ। एकटा गीतो वाला टीचर के जरूरी रहै छै। हम गीत में हम फाइनल। लिए, गाबू तऽ एकटा गीत। छोरी छोरी दिल तेरा चुराएंगे, अपने तुझे हम बनाएंगे, छोड़ के हम तुमको दूर जाएंगे। बनाएंगे। गीत तऽ बड़ नीक गावले, लेकिन छाती तोड़ि देलियै। लथार किया मारै छै एना एना? ए लथार मारे दिल के याद एलै ना, तऽ हम अपन दिल छोड़ि कऽ अहाँके दिल के थामलू, ताहि दुआरे से। अहाँ तऽ टीचर कम बुझलियै ने, कॉमेडियन बेसी लागै छै हमरा। जाकऽ कॉमेडी बनबू कतौ, आ ई टीचर पनी नहि अहाँ बता हैत कयल। अहाँ तऽ कहियो हमरा हे ई तोड़ि देलियै, ए, ई तोड़ि अहाँ देलियै। प्रिंसिपल नहि छी। तऽ कथी साइड छी? मे अहाँ मास्टर छियै कोनो भरिसँ। हम नहि देखला बढ़ जाके हमरा किछो किछो पुछलियै। डॉक्टर साहब, अखनी पुछबो ने करलू कुछो, पूछब तऽ अहाँके शुक्र के भए जायत। अरे पूछू ने, अपना है या काहे ने किछो लोक के पूछै छै। हमरा नहि छै। तऽ पुछिए ने। इंग्लिश मे पूरे 7 दिन जे होइ छै, सातो दिन के नाम कहू। करके जाओ अहाँ। 7 दिन के नाम कहू इंग्लिश मे। इंग्लिश 1, इंग्लिश 2, इंग्लिश 3, इंग्लिश 4, इंग्लिश 5, इंग्लिश 6, इंग्लिश 7। जेना रवि, सोम, मंगल, बुध, बृहस्पति, शुक्र, शनि होइ छै ने। तऽ सेना के फुटा के कहू ने। अपना बकलेल छियै, लोके के बकलेल बनबै छियै। ओ ककरा नहि बुझाइ छै? शनि, रवि, सोम, मंगल, बुध, बृहस्पति, शुक्र, शनि, रवि, सोम, मंगल, बुध, बृहस्पति, शुक्र, शनि, रवि, सोम, मंगल, बुध, बृहस्पति। ए घसका देते हम। घस क्या दे दे ये है घस काल जो नहीं, हम दोसरे स्कूल में जाइ छियै। तोरा कोनो स्कूल में नौकरी देतो कोई हैं? हमरो ई घसका देलकै, हमहूँ पागल भए गेलियै कि की पूछै छलियै, कतऽ पूछऽ लागलियै, कोन कोन आदमी।